गे बहिना सुंदर अपन मिथिला सेवा समाज गे, मिथिला के हेतै सुधार गे ना। दहेज हटेतै बेटी बचेतै, जहिना छुआछूत से हो हटेतै गे बहिना, छुआछूत से हो हटेतै गे बहिना, मिथिला के हेतै सुंदर सन उपहार गे, मिथिला के हेतै सुधार गे ना। मिथिला वाला गाना सुन अतेक खुशी में किया झिम रहल छियै बौआ? लगन तगन जोर भेलै कि कोना? हाँ ये जनकपुर वाली भौजी, अहाँ तऽ छी इंडिया के बैंक, तऽ समाज में की भऽ रहल छै से केना बुझबै अहाँ? तऽ कहू ना कथी भेलै अपना सबके समाज में? तऽ सुनू भौजी, आब मिथिला सेवा समाज नामक संस्था अपना सबके समाज में एकजुट हेबाक लेल चलि आयल छै। खास बात तऽ ई महिला शोषण, दहेज प्रथा, भ्रूण हत्या, समाज में भऽ रहल अनेको विकृति के समाधान कऽ रहल छै। हाँ यो बुआ, बड नीक काज करै छै, सबके मन के बात बुझि लेलकै आ हमरो मन में इएह बात छल, मुदा आब हम जाइ छी तऽ हुनका सबसँ भेटबे करब। रुकू रुकू भौजी, अहाँ असगरे जायब, हमहूँ चलै छी अहाँ संगे आ समाज में सबके कहै छियै सुनै जाओ, काका काकी, दादा दादी, भाई बहिन, बौआ बुच्ची सब केओ सुनू। अपन मिथिला समाज के कार्यकर्ता सब देश से लऽ कऽ विदेश तक ल भेटत। बंद हो जैतै भैया बाल विवाह यो, बंद हो जैतै बहिना दहेज प्रथा यो, मिथिला समाज में अपन घर घर छै चर्चा यो, मिथिला समाज में अपन घर घर छै चर्चा यो, मिथिला समाज में अपन। संपर्क अपन मिथिला सेवा समाज नेपाल, केंद्रीय कार्यालय जनकपुर धाम, परिक्रमा रोड, भ्रमरपुरा चौक 7। अध्यक्ष कैलाश यादव, मोबाइल 98 087 44 704। कोषाध्यक्ष भरत चौधरी यादव, मोबाइल 98 234 50 134। तहिना सचिव कृष्ण शर्मा, मोबाइल 98 082 27 196 आ सह सचिव रहमत हाशमी, मोबाइल 98 237 64 955। नीक छै संस्था नीक करै छी काज यो, अपना समाज में अपना होतै बल विवाह यो, बुझलियै ये काकी? नीक छै संस्था नीक करै छी काज यो, अपना समाज में अपना होतै बल विवाह यो, अपन सेवा मिथिला समाज छै नेपाल यो, आवता होतै भैया सब खुशहाल यो, अब त है भैया सब खुशहाल यो। समाज से सब समस्या हटेथिन, छुआछूत वाला भेदभाव मिटेथिन, समाज से सब समस्या हटेथिन, छुआछूत भेदभाव सबके मिटेथिन, अपना मिथिला में नया अभियान यो, हो जैतै भैया सुनियौ बाल विवाह बंद यो, हो जैतै भौजी सुनियौ दहेज प्रथा बंद यो।